दरभंगा हवाई अड्डा परिसर से एकटा महिला यात्री दारूक बोतल संग गिरफ्तार भेल अछि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि से पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में रवि दिन दरभंगा एयरपोर्ट पर हैदराबादक विमान पकड़ायल एकटा महिला यात्री के पुलिस पकड़लक अछि। से एहि लेल जे ओ महिला यात्रीक संग महग ब्रांडक दारूक एकटा बोतल पकड़ायल अछि आ ताहि कारणे ओहि महिला के एयरपोर्टक सुरक्षाकर्मी पकड़ि सदर थाना के सौंपि देलक अछि। बताओल ई जा रहल यऽ जे उक्त महिला सपरिवार दिल्ली से नेपालक टूर पर गेल छली। नेपाल से घुरलाक बाद दरभंगा एयरपोर्ट से हैदराबाद जाय वाली छली। से फ्लाइट पकड़ऽ से पहिने सामान सभक स्क्रीनिंग में ओकर बैग से दारूक बोतल बरामद भेल छलै, जाहि के बाद एयरपोर्ट सुरक्षाकर्मी ओहि महिला के पकड़ि सदर थानाक हवाला कऽ देलक अछि। जनतब दी जे आरोपित महिलाक पहिचान हैदराबाद घास मंडी रानीगंज सिकंदराबाद निवासी श्रीनिवास रेड्डीक पत्नी मैट्टू सारियाक रूप में भेलैक अछि। एहि महिला अपन परिवारक संग नेपाल टूर पर गेल छली, जतऽ से घुरैत काल दरभंगा एयरपोर्ट पर दारूक बोतल संग धरेली अछि। तऽ ई एकटा बड़का खबर जे दरभंगा एयरपोर्ट परिसर से सोझायल अछि, जतऽ महग विदेशी ब्रांडक दारूक संग एकटा महिला के पुलिस गिरफ्तार केलक अछि। बताओल ई जा रहल यऽ जे उक्त महिला हैदराबादक अछि आ नेपाल टूरक बाद हैदराबादक लेल फ्लाइट लेवा दरभंगा एयरपोर्ट पर आयल छल। जनतब दी जे ई घटना रवि दिनक अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर डॉट कॉम पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।